साँस बैठ जेतै एहिमे। तुम लोग नहीं जानते हो, तीन जना बैठना गाड़ी में मना ही है। तीन लोग, तीन तीन लोग बैठना गाड़ी पर मना ही है। बाबा आई कदम चला। देखो, आधा नेपाली आधा हिंदी बोले है पुलिस बस। कैमरा एक्शन करो। गाइस, हमर के पुलिस पकड़ ले ना। पीछे आए। मम्मी, केना बचबे? ओकर पुलिस पकड़ लेना। पब्लिक कते है साथी सब, ओकर व्यवस्था हम कर लेबै गाइस। अहाँ सीधा पछाड़ी जाके हमरा लग, हमरा हमरा नहीं पड़त। गाइस, ओकर व्यवस्था हम बिजली कर लेबै। एना कऽ के से देखैत रहू। अखनी नहि, देखो पहिले गाइस, हम शूटिंग कर रहल छी। ई सीन एकरा आउट नहि केने छी भाइ। वाला जे एने ट्रैफिक ई वाला वीडियो अहाँके भेटत गाम घर पर। अहाँ सब देखैत रहब ब्लॉग के। सपोर्ट, लाइक, शेयर, कमेंट है। ट्रैफिक वाला है। छौरी। बाबा, बाबा। लिपस्टिक लगा के समझै छी कथी? हम ओहि पे फिदा भऽ जेबै। Never, never. Guys, हम सब शूटिंग में छी। देखै छियै पब्लिक सब।